चल चलू सब मिल कयो भैया महावीर स्थान यो। सब मनोरथ पूरा करता राम भक्त हनुमान यो। ओम श्री हनुमते नमः। आया जन्म दिवस राम भक्त हनुमान का, अंजनी के लाल का, पवन सूत हनुमान का। लगाओ सब मिलकर जयकारा हनुमान का। सबको शुभ हो जन्म दिवस, जय हनुमान का, जय हनुमान का। चल चलो सब मिल के बहिनी महावीर स्थान ये। सब मनोरथ पूरा करता राम भक्त हनुमान ये। श्री श्री 108 हनुमत जन्म उत्सव 2023 के हकार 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 अपार हर्ष सँ सूचित कैल जा रहल अछि जे सब वर्षक भांति अहू वर्ष श्री श्री 108 हनुमत जयंती पूजा समिति हनुमान नगर भौर द्वारा दिनांक 10/11/2023 सँ दिनांक 13/11/2023 तक हनुमत जन्मोत्सव मनायल जा रहल अछि। एहि में अपने समस्त भक्तगण सादर आमंत्रित छी। मंदिर सुंदर भव्य बनल हनुमान नगर के गाम यो। मंदिर सुंदर भव्य बनल हनुमान नगर के गाम यो। गामे गामे चर्चा भेलै छूटल नहि कोनो दलान यो। चल चलो सब मिल कयो भैया। कार्यक्रमक विवरण एहि प्रकार अछि। दिनांक 10/11/2023 रामचरित मानस के अखंड पाठ। दिनांक 11/11/2023 12 बजे दिन सँ साँझ 5 बजे धरि संगीत में सुंदरकांड पाठ। साँझ 6 बजे सँ रात्रि 9 बजे तक हनुमत पूजन, वेद पाठ, आरती और प्रसाद वितरण। रात्रि 10 बजे सँ धार्मिक नाटक रावण के प्रस्तुति कैल जायत। बहुतो मंदिर देख क एलौं घुमलौं बहुतो धाम यो। बहुतो मंदिर देख के एलौं घुमलौं बहुतो धाम यो। एहन विलक्षण अद्भुत सुंदर देखल न दोसर ठाम यो। चले चलो सब मिल कयो भैया। 12/11/2023 प्रातः 9 बजे सँ हनुमत पूजन, वेद पाठ, ध्वजारोपण, आरती और प्रसाद वितरण। रात्रि 9 बजे सँ मैथिली नाटक कमला में भासियाइत सीता के प्रस्तुति कैल जायत। एक बेर जे मोन सँ कहबनि भेटत सब वरदान यो। एक बेर जे मोन से कहबनि भेटत सब वरदान यो। पंडित जागेश्वर जय कृष्ण दुनुक कीर्ति महान यो। चले चलो सब मिल गयो भैया। दिनांक 13/11/2023 प्रातः 9 बजे सँ हनुमत पूजन, वेद पाठ, आरती और प्रसाद वितरण। रात्रि 10 बजे सँ सुगम संगीत के प्रस्तुति हैत। भवदीय समस्त ग्रामीण हनुमत जयंती पूजा समारोह समिति हनुमान नगर। कार्तिक कृष्ण चतुर्दशी हनुमत जयंती होइ छै धूमधाम यो। कार्तिक कृष्ण चतुर्दशी हनुमत जयंती होइ छै धूमधाम यो। सवा मोन देशी घिक लड्डू चढ़े प्रसाद ओहि ठाम यो। चल चलो सब मिल गयो भैया।